नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। मधेपुर प्रखंड क्षेत्र के कुरसों में अखंड नवा संकीर्तन के आयोजन से पूरा माहौल भक्तिमय भ उठल अछि। 28 जनवरी से चालू भेल ई अखंड संकीर्तन 6 फरवरी तक चलत। 6 फरवरी के एहि नवा संकीर्तन के पूर्णाहुति हैत। जखन ई नवा संकीर्तन के शुभारंभ भेल छल तऽ भव्य कलश शोभा यात्रा सेहो निकालल गेल छल, जाहिमे 101टा कुमारी कन्या हिस्सा लेने छलथि। आयोजनकर्ता विनोद चौपाल, नरेश चौपाल, संतोष कुमार, दिनेश कुमार एवं पंकज कुमार बतेलनि जे हरे राम हरे राम के महामंत्र सँ पूरा क्षेत्र भक्ति रस सँ ओतप्रोत अछि। आसपास एवं दूर दराज के क्षेत्र सँ मंडली सभक जुटान सेहो भऽ रहल अछि, जाहिसँ यज्ञ में काफी सहयोग भेट रहल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब क्षेत्रक किछु नव जानकारी के संग। ताब तक देखैत रही मिथिला 24/7। जो खबर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।